नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। आब समाचार विस्तार में। जाजरकोट में भूस्खलन में पड़ि कऽ बेपत्ता भेल में से 7 गोटे के शव भेटल अछि। जाजरकोट के बारेकोट गांवपालिका वड़ा नंबर 4 में भूस्खलन में 7 गोटे के मृत्यु भेल अछि आ 5 गोटे एखनो बेपत्ता अछि। मृत्यु भेल 7 गोटे में से 4 गोटे के मात्र शनाखत भेल अछि, जाहिमे गोपाल सार्की, अर्जुन सार्की, डिल्ली सार्की आ वीरेंद्र सार्की रहल अछि। कलगी राति वर्षा के कारण भूस्खलन गेलासँ बारेकोट गांवपालिका वार्ड नंबर 4 में 2टा घर माटिसँ तोपायल अछि। भूस्खलन में बेपत्ता सबके खोजी काज जारी अछि। लगातार के वर्षा सँ सप्तकोशी नदी में पानि के बहाव उच्च भेल अछि। शुक्र दिन भिनसर सँ पानि के बहाव उच्च भेल अछि। पानि के बहाव उच्च भेला बाद शुक्र दिन बेरिया सँ बैरेज के 56 में सँ 38 टा फाटक खोलल गेल अछि। सप्तकोशी बैरेज में कयल गेल पछिला मापन अनुसार 2,56,615 क्यूसेक पानि प्रति सेकेंड के दर सँ बहाव भऽ रहल अछि। बैरेज के 56 में सँ 38 फाटक खोलल गेल अछि। सप्तकोशी में पानिक बहाव उच्च भेला बाद खतरा के स्तर पार केला सँ तटीय क्षेत्र के सर्वसाधारण के सतर्कता अपनाबऽ आग्रह कयल गेल अछि। सप्तकोशी में पानिक बहाव बढ़ला संगे कोसी बैरेज सँ दक्षिण 19 किलोमीटर धरि नेपाल दिस रहल पश्चिमी तटबंध ऊपर पानि के दबाव बढ़ल अछि। अविरल वर्षा संगे नेपाल में विभिन्न स्थान में बाढ़ि आ भूस्खलन के जोखिम बढ़ल अछि। राष्ट्रीय विपत्त जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन प्राधिकरण के अनुसार रवि दिन धरि कनकाई, कोसी, कमला, बागमती आ नारायणी नदी तथा ओकर सहायक नदी में पानि के बहाव बढ़बाक खतरा अछि। रवि दिन धरि प्रदेश नंबर 1, प्रदेश नंबर 2, बागमती प्रदेश, गंडकी प्रदेश में एहि वर्ष के सबसे बेसी पानि पड़बाक अनुमान कयल गेल अछि। शुक्र दिन नेपाल में 118 गोटे नया कोरोना संक्रमित बढ़ल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार शुक्र दिन देशक विभिन्न 25 टा प्रयोगशाला में भेल परीक्षण में 118 गोटे संक्रमित बढ़ल अछि। शुक्र दिन काठमांडू उपत्यका में 42 गोटे संक्रमित बढ़ल अछि। काठमांडू में 28, ललितपुर में 13 आ भक्तपुर में 1 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। कुल संक्रमित के संख्या 16,649 पहुंचल मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देलनि अछि। त्यो रहन सकेको छैन। आजसम्मको तथ्याङ्क हेर्दा 1,39,74,463 जना व्यक्तिहरू कोभिड नाइन्टिनबाट सङ्क्रमित हुनुभएको छ भने 5,57,566 जना व्यक्तिको निधन भइसकेको छ। दक्षिण एसियाली क्षेत्रीय सहयोग सङ्गठन सार्क सदस्य राष्ट्रहरूसँग नेपाललाई तुलना गरेर हेर्दा नेपाल पिसिआर टेस्ट गर्ने मुलुकहरूमा अफगानिस्तान, बङ्गलादेश, श्रीलङ्का, पाकिस्तान र भारतभन्दा अगाडि रहेको छ। त्यस्तै कोभिड नाइन शुक्र दिन पीसीआर विधि सँ 4,806 गोटे के कोरोना परीक्षण भेल अछि। अखन धरि 2,75,951 गोटे के पीसीआर परीक्षण भेल प्रवक्ता डॉक्टर देवकोटा जानकारी देलनि अछि। देश भरि क्वारेंटाइन में 23,910 गोटे रहल अछि। विभिन्न अस्पताल के आइसोलेशन में 8,603 गोटे कोरोना संक्रमित इलाजरत रहल अछि। शुक्र दिन 120 गोटे ठीक भेल अछि। ठीक भेल के कुल संख्या 8,011 पहुंचल अछि। एम्हर प्रदेश 2 में आओर 17 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय शुक्र दिन देने जानकारी अनुसार सिरहा में 4, धनुषा में 4, महोत्तरी में 3 आ सर्लाही में 6 गोटे रहल अछि। एहि संगे प्रदेश 2 में संक्रमित के संख्या 3,785 पहुंचल अछि। शुक्र दिन 2 महिला आ 7 पुरुष के 9 गोटे कोरोना सँ मुक्त भऽ आइसोलेशन सँ डिस्चार्ज भेल अछि। प्रदेश 2 में अखन आइसोलेशन में 539 गोटे रहल अछि। तहिना क्वारेंटाइन में 2,725 गोटे, होम क्वारेंटाइन में 17,333 गोटे रहल अछि। अखन धरि प्रदेश 2 में 47,100 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 1,781 टा के नतीजा आबऽ बाकी रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के पक्ष में शुक्र दिन सेहो माइती घर में प्रदर्शन भेल अछि। पार्टी भीतर सँ राजीनामा मांग भेला बाद प्रधानमंत्री के समर्थक सब किछु दिन एम्हर सँ प्रदर्शन कऽ रहल अछि। प्रधानमंत्री ओली के पार्टी भीतरे सँ राजीनामा देबऽ दबाव अयला बाद ओली समर्थक नेता तथा कार्यकर्ता सब विभिन्न ठाम में प्रदर्शन कऽ रहल अछि। ओली के नेतृत्व में पार्टी आ सरकारक काज प्रभावकारी नहि भेल कहैत नेकपा स्थायी समिति के सदस्य सब राजीनामा के मांग कऽ रहल समय प्रदर्शन भेल अछि। शुक्र दिन भिनसरे से वर्षा भऽ रहल पर एकर परवाह नहि कऽ कऽ प्रदर्शन भेल अछि। पार्टी के स्थायी समिति बैठक में दोसर अध्यक्ष पुष्पकमल दाहाल लगायत के बहुमत सदस्य सब प्रधानमंत्री आ अध्यक्ष राजीनामा देल जेबाक मांग राखैत आयल अछि। नेपाल यातायात व्यवसाय राष्ट्रीय महासंघ अखन के अवस्था में सवारी साधन संचालन कर नहि सकबाक बतौलक अछि। सरकार आवश्यक सुरक्षा अपना कऽ छोट दूरी के सवारी संचालन करबाक निर्णय केला संगे महासंघ अखन के अवस्था में यातायात संचालन कर नहि सकबाक बतौलक अछि। महासंघ के शुक्र दिन बैसल केंद्रीय कमिटी के बैठक लॉकडाउन अवधि के बैंक किस्ता के म्याद बढ़ाओल जेबाक, ब्याज मिनहा कयल जेबाक, लॉकडाउन बादक किस्ता के लेल समय घुसकाओल जेबाक आ ब्याज पुनर्विचार कयल जेबाक सहित के मांग पूरा नहि होबय धरि यातायात संचालन नहि करबाक निर्णय कयलक अछि। लकडाउन पिरियडसम्मको बैंकमा तिर्नुपर्ने किस्ता, त्यो किस्तालाई यो त्यो पिरियडलाई जिरो आउट सम्झेर त्यसलाई सार्नु पर्यो भनेको छ। दोस्रो कुरा के हो भने त्यो लकडाउन पिरियडसम्मको लाग्ने इन्ट्रेस्ट मिना हुनु पर्यो। दोस्रो तेस्रो कुरा के हो भने त्यो अब लकडाउन पिरियड पछिको किस्तातिर अहिले तोकिरहेको ब्याजलाई पुनर्विचार गर्नु पर्यो। अर्को अब हाम्रो गाडी निकाल्दा अब तपाईँ गाडी तपाईँहरूले एउटा गाडी त्यो पार्क गरिरहेको ठाउँमा हेर्नु जानुभयो भने हुन्छ, टायर मर्किसकेको अवस्था छ, ब्याट्रीले काम नगरेको अवस्था छ। त्यो गाडी निकाल्ने बेलामा टायर र त्यो ब्याट्री त्यहाँ होल मोबिल फेर्नेदेखि होल सर्भिसिङ गरेर गाडी निकाल्नुपर्छ। त्यसमा सानो गाडी 50,000 देखि 5 लाखको हाराहारीमा खर्च हुन्छ हाम्रो। त्यो खर्चलाई हामीले के भन्दा हामीले सरकारसँग सहयोग मागेको छैन, सहकार्य गर्नुमा हामीले पूर्ण कर्जाको रूपमा ब्याजै तिर्ने हो, पूर्ण कर्जा दिएर गाडी ल्याउने काम, गाडी चाहिँ सडकसम्म ल्याउने काममा सहयोग गर्नु पर्यो भनेको छ। अब गाडी सञ्चालन कसरी गर्ने भन्दा सबभन्दा पहिला हाम्रा चालक र सहचालक सुरक्षित हुनु पर्यो, सुरक्षित हुनु पर्यो। त्यो सुरक्षित हुनलाई त्यसलाई चाहिने स्वास्थ्य सामग्री उपलब्ध गराउनु पर्यो। भाडा बढ़ाकऽ सवारी संचालन करब अखन के समस्या समाधान नहि भेलासँ दैनिक संचालन खर्च उठेबाक आ बैंक किस्ता तिर पहुँचबयवला उपदान के व्यवस्था कयल जेबाक ओ सब मांग कयने अछि। सरकार जिला भीतर मात्रे संचालन करैत सीट क्षमता के 50% यात्रु राखि कऽ सवारी संचालन करऽ देबाक निर्णय कयने छल। एहन अवस्था में प्रचलित भाड़ा दर में 50% बेसी रकम लेबऽ पयबाक व्यवस्था सेहो सरकार कयने छल। राष्ट्रीय मुस्लिम आयोग अगिला जनगणना में मुस्लिम समुदाय के हरेक पक्ष समेट कऽ तथ्यांक के संकलन करऽ आग्रह कयलक अछि। 2078 साल के जनगणना में मुस्लिम समुदाय के शैक्षिक अवस्था, आर्थिक अवस्था, सामाजिक अवस्था लगायत हरेक दृष्टिकोण के समेट कऽ आगा बढ़ आयोग आग्रह कयलक अछि। तथ्यांक विभाग के महानिर्देशक आ संवैधानिक आयोग के पदाधिकारी सब संग के परामर्श में मुस्लिम आयोग एहन आग्रह कयलक अछि। आयोग के अध्यक्ष शमीम मियां अंसारी मुस्लिम समुदाय के सब क्षेत्र के तथ्यांक संकलन करैत संवैधानिक आयोग के प्रतिनिधि आ अधिक बसोबास रहल भूगोल में मुस्लिम समुदाय के अनुगमन में लऽ कऽ जाय अनुरोध कयलनि अछि। समेट्नु पर्यो, जुन उनीहरूको चाहिँ शैक्षिक अवस्था, आर्थिक अवस्था, सामाजिक अवस्था, लैङ्गिक हरेक दृष्टिकोणले चाहिँ कसरी यसमा चाहिँ समेटेर हामीले चाहिँ जनगणनामा चाहिँ पर्फेक्ट डाटा आयो भने जस्तो मस्जिद, मदरसा, कब्रिस्तान, ईदगाह, करबला लगायतका चिजहरू चाहिँ त्यो डाटामा चाहिँ आउनु पर्यो, सर्वेक्षणमा आउनु पर्यो र जुन भूगोलमा चाहिँ बढी चाहिँ समुदायको बसोबास छ त्यो समुदायलाई नै त्यो अनुगमनमा चाहिँ खटाउनु पर्यो र जति पनि यो जुन हाम्रो जातीय आयोगहरू छन् जस्तो मधेसी आयोग, थारू आयोग, मुस्लिम आयोग, महिला आयोग, दलित आयोग, समावेशी आयोग, जनजाति आयोग, यी सबै आयोगका चाहिँ प्रतिनिधिहरूलाई पनि अनुगमनमा चाहिँ सँगै लिएर जानु पर्यो भन्ने कुरामा चाहिँ हामी आज विस्तृत रूपमा छलफल गऱ्यौँ र अत्यन्तै महत्त्वपूर्ण कुराहरू उठ्यो र तथ्याङ्क विभागका तर्फबाट चाहिँ महानिर्देशकजी चाहिँ यहाँबाट उठाएका मुस्लिम आयोगबाट उठेका कुराहरू र आजका बैठकमा उठेका कुराहरू हामी चाहिँ स्पष्ट रूपमा हामी यसमा चाहिँ राख्छौँ र सहकार्य गरेर अगाडि बढ्छौँ भन्ने कुरा उहाँहरूको चाहिँ प्रतिबद्धता आयो। केंद्रीय तथ्यांक विभाग के महानिर्देशक निविन लाल श्रेष्ठ परामर्श में आयल बात सबके स्पष्ट रूप में लऽ कऽ आगाँ बढ़बाक प्रतिबद्धता जनौने छलथि। राष्ट्रिय समावेशी आयोग एक आर्थिक वर्षक बजेट गाड़ी सहित के सामान खरीद में सठौने अछि। 5 गोटे पदाधिकारी आ 1 सचिव समेत के लेल कहैत 6टा गाड़ी खरीद में कुल बजेट के 70% रकम खर्च भेल अछि। आर्थिक वर्ष 2075-76 में आयोग के 7,03,20,000 बजेट में 4,97,05,000 रुपया गाड़ी खरीदे में सठौने अछि। आयोग के सचिव हरि वक्ती के अनुसार आयोग 5 थान होंडा क्रेटा, 1 थान SUV, 4 थान मोटरसाइकिल आ 2 थान स्कूटर खरीद कयने अछि। कार्यालय संचालन के लेल 12 थान कंप्यूटर, 9 थान प्रिंटर, 5 थान लैपटॉप, सोफा सेट 8 थान आ मोटरसाइकिल मोबाइल 2 सेट लगायत के सामग्री खरीद में रकम खर्च भेल ओ जानकारी देलनि अछि। र त्यो बैठकमा ठुलो रकम चाहिँ नि यसमै खर्च भएको छ, नभएदेखि अन्य चाहिँ नि सामान्य खर्चहरू नै हुन्। र आम्दानीको तर्फ हेर्ने हो भने हामीले चाहिँ नि धरोटीमा चाहिँ नि 14,13,000 रुपियाँ गाडी खरिद गर्ने सिलसिलामा चाहिँ नि यो धरोटी खातामा यो आम्दानी बाँधेका छौँ। टेन्डर र बिमा बापत चाहिँ नि हाम्रो आम्दानी भनेको 2,76,000 रुपियाँ आम्दानी भएको रहेछ। अब आयोगले के के सामानहरू किनेको थियो भनेर चाहिँ नि त्यो आर्थिक वर्षको भने हामीले वार्षिक प्रतिवेदनमा हामीले खुलाएका छौँ, यो अनुसूचीमै राखेका छौँ। पेज नम्बर 34 छ। स्कुटर यामा 2 थान, कम्प्युटर डेल कम्पनीको 12 थान, प्रिन्टर 9 थान, अनि ल्यापटप एचपी 5 थान, अफिस टेबल 1 थान, अफिस कुर्सी 1 थान, अर्को फेरि अफिस कुर्सी अर्को टाइपको 3 थान, अफिस कुर्सी 8 थान, टी टेबल 13 थान, सोफा सेट 8 थान, अनि होन्डा क्रेटा गाडी यो 5 थान छ, अनि एक्सयुभी 500 महिन्द्रा कम्पनी यो अलि स्पेसल छ, यो चाहिँ अध्यक्षज्यूको लागि खरिद भएको 1 थान, विद्युतीय हाजिरी सफ्टवेयरहरू समेत हामीले चाहिँ खरिद गरेका छौँ, अनि एसी यसुराको 4 थान, कम्प्युटर टेबल 6 थान, बुक केस 6 थान, प्रोजेक्टर 1 थान, मोबाइल 2 सेट, फ्याक्स मेसिन 1 थान, भ्याकुम क्लिनर 1 थान र टेलिभिजन 43 इन्चको 1 थान। यो चाहिँ हाम्रो पुँजीगत खर्च, पुँजीगत सामानहरू हामीले यो जोडेको अवस्था छ। गाडी खरिद लगायत हाम्रो कम्प्युटर 2075 साल चैत में अध्यक्ष में नियुक्त भेल शांतराज सुवेदी 2076 के साउन में राजीनामा देला बाद आयोग कार्यवाहक अध्यक्ष के भर पर चलित आयल अछि। संसद के महिला तथा सामाजिक विकास समिति में भेल परामर्श में आयोग में गाड़ी खरीद के लेल बहुत रकम खर्च कयल गेल में सांसद सब असंतुष्टि जनौलक अछि। अखन धरि के लक्षित वर्ग के स्पष्ट पहचान समेत कर नहि सकल आयोग गाड़ी खरीदे में बहुत रकम खर्च कयले प्रति सांसद सब असंतुष्टि जनौने अछि। के अरे भनौँ न, बिक्री गर्ने गाडी घोडा गाडीहरू टन्नै किनिसक्नु भएको छ, आइसक्नु भएको छैन सदस्यहरू। 5वटा यहाँले चाहिँ के क्रेटा के के गाडी पनि किनिसक्नु भएको छ, मोटरसाइकल टन्ने चलाउने मान्छे पनि छैनन् होला, अहिले बिग्रिन पनि लाग्यो होला होइन। होइन त्यो त चलाउनु पऱ्यो नि त, कामकाजी भयो नहुँदाखेरि त त्यहाँ तेल हाल्न पऱ्यो, चलाउनु पऱ्यो। यहाँले चाहिँ एकजनाले दुईवटा तिनवटा गाडी चलाउनु पर्ने अवस्था पनि सिर्जना भएको छ, यहाँलाई दुःख पनि छ। चाँडै चाहिँ फुलफिल भयो भने साथीहरू आएर गर्नुहुन्छ। तर साँच्चै काम चाहिँ के देखियो त भन्ने कुरामा काम गर्न सक्ने अवस्था चाहिँ यहाँ देखिँदैन। त्यहाँ काम चाहिँ अलिकति गर्न पर्यो। आउँदा दिनमा हामीले जे सोचेर यो आयोगको परिकल्पना गरेका छौँ, यो परिकल्पनालाई पूर्ति गर्नको लागि चाहिँ यहाँहरूले लाग्नुपर्छ। एकजना हुनुहुन्छ म्याडम धन्न, एकजना चाहिँ अहिले राजीनामा नदिइकन अडिएर बस्नु भएको रहेछ होइन। यहाँको राजीनामा नहोस्, एकदम कार्यवाहक अध्यक्ष बन्नुभएको छ, यहाँको अध्यक्षमै पदोन्नति होस्। अहिलेको सन्दर्भमा परियार विकहरू एकदम अगाडि स्थानमा छन्, पढे लेखेका छन्, त्यो त्यो सेक्टरमा काम गर्नुहोस् भने त्यहाँ त दुम चमार धोबी पासीहरू छन् नि। त्यो समुदायमा मैले काम गरेको देख्न पाएन र अन्तर्क्रिया कार्यक्रमहरू काठमाडौँ केन्द्रित मात्रै कार्यक्रमहरू देख्न पाइयो। सहर केन्द्रित कार्यक्रम, सहर केन्द्रित गरेर हामी उपलब्धिमा पुग्न सक्दैनौँ। त्यसकारणले जहाँका व्यक्तिहरूले काठमाडौँको मुख पनि देख्न पाएका छैनन् त्यो त्यो ठाउँमा हामी जानको निम्ति आयोगहरू गठन गरिएको हो, न कि हामीले काठमाडौँमा बस्ने पढे लेखेका आइएनजिओ चलाएका व्यक्तिहरूलाई बोलाएर काम गर्ने होइन नि हाम्रो काम उद्देश्य। हाम्रो उद्देश्य त के को लागि आयोग गठन गरिएको छ, त्यो विषयमा जस्तै कर्णाली प्रदेशमा खसारे खसारे पनि सबै सम्पन्न छन् भन्ने छैन, त्यहाँ पनि भात खान नपाएका, सहर बजार देख्न नपाएका खसारे भित्र पनि छन् नि। हामी बाहुन क्षेत्रीहरूलाई सबै ठाउँमा त्यहाँ पुगेका छन् भन्ने कुरा हाम्रो गलत सोच चाहिँ गलत हो। त्यो ठाउँमा पनि कस्तो पीडामा गुज्रेका छन्, तिनीहरूको उत्थानको निम्ति आयोग गठन गरिएको छ, तर त्यो ठाउँमा पनि पुग्न नसकेको अवस्थाहरू छ। जस्तै किसानलाई भन्नुभयो, कुन किसानलाई? आयोग कार्यवाहक अध्यक्ष विष्णु माया ओझा अपना कार्यवाहक जिम्मेवारी में आबऽ सँ पहिने ही सब गाड़ी सब खरीद भेल बतौलनि अछि। सभापतिज्यू, मान्य सदस्यज्यूहरू, यहाँहरूको यहाँनिर यो उठाउनु भएको कुरा एकदमै जायज छ होइन। चलाउँदै तेल हाल्दै त्यसलाई एउटा कन्डिसनमा राख्ने काम चाहिँ आयोगले गरिरहेछ, तर के त भन्दा पदाधिकारी नहुने गाडी चाहिँ हुने, यो चाहिँ राम्रो त होइन। पक्कै पनि पुरानै गाडी पनि थियो होलान्, त्यो थोत्रा गाडीहरूको त्यो डुङ्गुर देखाएर मलाई यो यो सरकारको त्यो राज्यको चाहिँ ढुकुटीबाट कति पैसा चाहिँ नि यस्ता कुराहरूमा जाँदो रहेछ भन्ने मलाई पनि भित्रभित्र पोल्छ। तर त्यो पोलेको कुरा कहाँ गएर भन्ने, मैले आफूले गर्न सक्ने त केही पनि होइन। समिति सभापति निरुदेवी पाल आयोग सरोकारवाला संघ कयने परामर्श आ आयल सुझाव सब प्रतिवेदन में समावेश नहि भेला सँ तत्काल आयोग में उपलब्ध कराबऽ निर्देशन देलनि अछि। समावेशिता सम्बन्धमा केन्द्रित भई कार्य सम्पादन गर्न निर्देशन गर्दछ। आयोगको वार्षिक प्रतिवेदन अध्ययन गर्दा हालसम्म लक्षित वर्गको स्पष्ट पहिचान गर्न सकेको देखिँदैन भने आयोगले समाजका विभिन्न वर्ग, क्षेत्र, समुदाय र सरोकारवालासँग गरेका छलफल एवं अन्तर्क्रियाबाट आयोग सम्बन्ध विषयमा के कस्ता धारणाहरू आए सो पनि प्रतिवेदनमा समावेश भएको देखिँदैन। तसर्थ समितिको यो बैठक उल्लेखित विषयमा भए गरेका कामहरू यस समितिलाई शीघ्र उपलब्ध गराउन र सङ्घीयतामा समावेशिताको कार्यान्वयनमा प्रदेश एवं स्थानीय तहको भूमिका कस्तो हुनुपर्छ भन्ने सम्बन्धमा आयोगले गरेका प्रयास के कस्ता भए, अनुगमन मूल्याङ्कनका क्रममा देखिएका समस्या समाधान गर्न आयोगले गरेका प्रयासहरू सम्बन्धी विवरण समेत समितिलाई शीघ्र उपलब्ध गराउन आयोगलाई निर्देशन गर्दछ। संविधानको भाग आयोग सभक कार्य प्रगति प्रति पदाधिकारी संतुष्ट नहीं रहल अवस्था में कार्यगत क्षेत्र संरचनागत पक्ष लगायत के बात सब परिमार्जन आवश्यक देखल गेला सँ आयोग के धारणा उपलब्ध कराबऽ समिति निर्देशन देने अछि। 100 सँ कम कामदार वैदेशिक रोजगार में पठेबाक मैन पावर कंपनी के नवीकरण करऽ के अनुमति भेटल अछि। कोविड-19 के कारण वैदेशिक रोजगार में कामदार भेजबाक अवस्था नहि रहला बाद बाढ़ा अडकाव फुकाव मार्फत 1 वर्षक लेल सब मैन पावर कंपनी के नवीकरण करबाक व्यवस्था करऽ लागल श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री रामेश्वर राय यादव जानकारी देलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा के उद्योग तथा वाणिज्य आ श्रम तथा उपभोक्ता हित समिति के शुक्र दिन के बैठक में मंत्री यादव कानून में न्यूनतम 100 गोटे कामदार भेजला पर मात्र नवीकरण हेबाक व्यवस्था रहल आ अखन के परिस्थिति में कानून मंत्रालय के सल्लाह बमोजिम बाधा अड़काव फुकाव सँ नवीकरण करबाक प्रस्ताव मंत्री परिषद में भेजऽ लागल जानकारी देलनि अछि। परिस्थितिमा त्यो कानुन संशोधनको प्रक्रियामा गयो भने यो संशोधन हुँदैन र तपाईहरुको रिन्युअल पनि हुँदैन भन्ने एउटा हामी यो वैदेशिक रोजगार व्यवसायी साथीहरुसँग छलफल गर्दाखेरि र वकिलहरूलाई राखेर पनि छलफल गर्दाखेरि बीचको बाटोमा हामी जाउँ भनेर एउटा सहमति भएको र बीचको बाटो के हुन सक्छ भने बाधा अड्काउ फुकाउमा जाउँ। त्यो दफा 82 ले जुन बाधा अड्काउ फुकाउको कुरा गरेको छ त्यसमा जाउँ भन्दाखेरि क्याबिनेटमा मैले दुईचोटि प्रस्ताव राखेँ। दुईचोटि प्रस्ताव राख्दाखेरि पनि त्यो विषय अगाडि बढेन। प्रधानमन्त्रीजी व्यक्तिगत रूपमा कुरा गर्दाखेरि होइन यो त कानुन सस्पेन्ड गरेर पनि गर्नुपर्छ भन्नुहुन्थ्यो, तर क्याबिनेटमा औपचारिक रूपमा मैले प्रस्ताव गर्दाखेरि यो कुरा अगाडि बढेन। कानुनी सल्लाहको लागि, यो अभिमुखीकरण तालिमको लागि पनि र म्यान पावर कम्पनीको लागि पनि यो दुईटै संस्थालाई कानुनी सल्लाह लिउँ भन्दाखेरि हामी कानुन मन्त्रालयमा पठायौँ र कानुन मन्त्रालयबाट वैदेशिक रोजगारी में जायवाला कामदार के अभिमुखीकरण देबाक संस्था सभक नवीकरण करबाक संबंध में कानून मंत्रालय के सहमति नहि भेला सँ समस्या देखल गेल ओ बतौलनि अछि। नेपाल वैदेशिक रोजगार व्यवसायी संघ के अध्यक्ष विष्णु प्रसाद गैरे सब मैन पावर कंपनी के नवीकरण के प्रक्रिया के शुरुआत कर मांग कयलनि अछि। श्रमिकहरूलाई अलि सहज बनाउने खालको कुरा चाहिँ को प्रक्रियामा लिइदियोस्। हाम्रो माग चाहिँ यो प्रक्रियामा लिइदियो भने कम्पनी जीवित रहन्छ र मन्त्री परिषदको जुन मन्त्रीज्यूले जुन पेस गर्नुभएको छ त्यो पक्कै पनि हाम्रो पक्षमा आउला भन्ने हामी आशावादी पनि छौँ र हामी यो जम्मा 4 दिन नहुँदाखेरि के गर्ने भन्ने कुरा हो। 4 दिन हामीले पाएनौँ, इन्ट्री हुन पाएनौँ भने त वास्तवमा हाम्रो यो व्यवसाय त 75% व्यवसाय त बाहिर हुन्छन्। त्यसकारण यसको निकासको लागि हिजो सचिवज्यूले पनि डिज्यूले पनि हुन्छ तपाईँहरू चाहिँ उ गर्नुहोस् भन्नुभएको छ हामीलाई र हामी आज प्रक्रियाबाट दर्ता गर्ने र जुन नवीकरणको दस्तुर हो त्यो तिरेर हामी विभागमा इन्ट्री हुन पाऊँ भन्ने हाम्रो माग पनि हो। परामर्श में सांसद सब 100 गोटे समेत कामदार भेज नहीं सकल मैन पावर कंपनी के नवीकरण कैल जबाक पक्ष में अपना नहीं रहलो पर अखन के परिस्थिति के कारण एक आर्थिक वर्षक लेल नवीकरण करबाक व्यवस्था मिलावा आग्रह केने छल। 350 भन्दा बढी हाराहारीमा रहेको सम्म चाहिँ हामीलाई रिन्यू गर्नुपर्छ कम्तीमा भन्ने जुन व्यवसायहरूको माग छ यसमा चाहिँ मेरो व्यक्तिगत तर्फबाट यो व्यवसायहरूको मागमा म समर्थन जनाउन चाहन्छु र अब यो नियमावली नै चेन्ज गर्ने भनौँ न, यसलाई नै परिमार्जन गर्ने या परिवर्तन गर्ने या थपघट गर्ने भन्ने कुरामा अब आज 26 गते भइसक्यो। अब यो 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 महिनाको अन्तिमसम्म भएन भने त रिन्यू हुँदैन। त्यस कारणले गर्दाखेरि यहाँ मन्त्रीज्यू पनि उपस्थित हुनुभएकोले र सचिवज्यू पनि हुनुहुन्छ, यो चाहिँ हुन त हामी अब समितिमा अहिले निर्णय त गरौँला कि मेरो अनुरोध चाहिँ कमसे कम पनि आगामी आर्थिक वर्षसम्म चाहिने। वैदेशिक रोजगार विभाग के महानिर्देशक कुमार दाहाल वैदेशिक रोजगार में जायवला नया कामदार के श्रम स्वीकृति रोकल गेल जानकारी देलनि अछि। ओ पुनः श्रम स्वीकृति लेवला सबके लेल ऑनलाइन प्रणाली मार्फत आवेदन दऽ सकबाक आ तोकल गेल दिन आ समय में आबि कऽ श्रम स्वीकृति नवीकरण कयल जा सकबाक व्यवस्था कयल गेल अछि। ओ सातू प्रदेश के कार्यालयसँ श्रम स्वीकृति लेल जा सकबाक व्यवस्था मिलाओल गेल सेहो जानकारी देलनि अछि। टोकन गइसकेपछि डेट एन्ड टाइम चाहिँ उहाँको मोबाइलमै आउँछ। त्यसले गर्दाखेरि चाहिँ के छ भने अहिले तत्कालै रूपमा उहाँले जो मान्छे पुनः श्रम स्वीकृति लिने मान्छे हो उहाँलाई चाहिँ के हुन्छ भने आफूलाई कन्भिनियन्सको टाइममा कुन टाइममा उहाँलाई जाने हो त्यो समय मिलाएर उहाँले आफ्नो समयअनुसार चाहिँ आफ्नो सेवा बिन्दुमा सेवा प्रवाह गर्ने बिन्दुमा भनौँ सातवटै प्रदेशका अहिले राजधानी भनौँ मतलब पूर्वको विराटनगर जनकपुर हुँदै विभिन्न ठाउँहरूमा चाहिँ प्रदान भइराखेको छ। त्यसले गर्दाखेरि उहाँहरूको आफ्नो कन्भिनियन्स अनुसार जाने भएको हुनाले आउनलाई चाहिँ उहाँहरूले आफैले सहजीकरण गर्न सक्नुहुन्छ एउटा कुरा। अब दोस्रो कुरो चाहिँ अब विभिन्न पासको व्यवस्था गरेर पनि आउन सक्नुहुन्छ। अहिले लकडाउनको कोभिड-19को बाध्यताले गर्दाखेरि त्यो कुरा छ र अन्य विषयहरूमा धेरै कुरा त हाम्रो सचिवज्यूले प्रकाश पारि नै सक्नुभयो। अन्य पुनः श्रम स्वीकृतिदेखि बाहेक नयाँ श्रम स्वीकृति अहिले दिइएको छैन र पुनः श्रम स्वीकृतिको भोलम पनि हिजो मात्रै हिजोसम्मको ताहाचलको स्थिति हेर्दाखेरि हामीले यो लकडाउन खोलिसकेपछि लगभग 1000जना प्लसको अवस्थामा मात्रै हामीले दिएका छौँ। त्यस्तै हेर्दा के देखिन्छ भने यसको धेरै ठुलो भोलुम पनि अहिले छैन र प्रदेशहरूमा पनि कोरोना भाइरस रोकथाम तथा नियन्त्रणक लेल सरकार लकडाउन केला बाद वैदेशिक रोजगार क्षेत्र प्रभावित भेल अछि। सब अंतर्राष्ट्रीय उड़ान बंद रहल आ श्रम स्वीकृति सेहो बंद भेला के कारण मैन पावर कंपनी पूर्ण रूप में बंद भेल छै। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 5,58,153 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 1,24,23,878 पहुंचल अछि। संक्रमित में से 72,46,379 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सबसँ बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में अखन धरि 1,35,828 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 32,20,559 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 69,316 गोटे के मृत्यु भेल अछि। बेलायत में 44,602 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 34,926 गोटे के जान गेल अछि। स्पेन में 28,401, फ्रांस में 29,979 आ ईरानमे 12,447 गोटेके मृत्यु भेल अछि। चीनमे 4,634 गोटेके जान गेल अछि। तहिना सऊदीमे 2,100, यूएईमे 328 आ कतारमे 142 गोटेके मृत्यु भेल अछि। एम्हर भारतमे मृतकक संख्या 21,654 पहुँचल अछि। बेस तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।